कहू ने, कते लजाइत रहै छी अहाँ हमरा से? नहीं नहीं, हम पूछै छी हमरा से अहाँ कैला लजाइ छी? लड़की छी तऽ लजेबे करबै ने, तऽ कोनो लड़का छी से। तऽ लड़की छी तऽ लजब ने, तऽ मतलब हमरो से लजतै? गजब बात करै छी अहाँ, हैं? कथी करू, एने छी, लड़की छी, संस्कारी छी ने, ताहि लए। हाँ, तऽ वही से तऽ लव भऽ गेलै हमरा अहाँके। आ पूरे मतलब सीमेंट से जे प्लास्टर है जी कैने, अब वो दारले ना वो दारी छै, तेहन लव है हमरा यहाँ के। केहन बात करै छी, हमरा लाजे भऽ गेलै। लाज कथी होती है? लाज के को मतलब हम एक गो बात पूछै छी, हमरा यहाँ में लाज कथी के? से तऽ नहीं है। सुनू ने। कहू ने। एक बात कहू? हाँ, एकदम कहू, दूगो बात कहू। अहाँ ओहि दिन कहने छलियै हमरा कि अहाँ हमरा गिफ्ट देबै, कते दिन से अहाँ कहलियै। आँय? कहाँ देलियै गिफ्ट? आँय? हाँ, आइ नहि, हाँ, गिफ्ट चाही हमरा, जाउ। बाबू से रही कहने, से रही कहने। हाँ, कहने छलियै, बिसरि जाइ आ छी। देबी के? हाँ, तऽ हमरा गिफ्ट? चाही, हाँ। हम कथी देब? आब हम नहि मानबै, आब आ हमरा सुनू ने, चाही। आ हाँ, कहलियै अहाँके कथी लेबे के मन करिए से कहू तऽ। सोना के हार। बाबू बुझाइए हमरा भीखे मांगे पड़तै। देबै ने? आ, एकदम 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 देबै। कते दिन से झुलैने छी, कहिया से कहै छी। सोना के हारे ना कि औरो कुछो? अखन हम एक बात कहू, हम एगो चीज छली सोचने। कथी कहू ना? हम सोचने छलियै कि सोना के सैंडल बना के देती। सोना के सैंडल? अरे बा, सोना के सैंडल पर राजा महाराजा नहीं चढ़ल, अहाँ चढ़ब ओहि पर। तऽ बना के दू ना। बाबू केहन निर्लज्जी है ई, तऽ कहै छी सब चीज बना के देबे के लागी। बाबू तऽ महा भीख मांगा बुझाई बना दे। सुनू ना। हाँ, कहू ना। देबै ना? आ सोना के कथी कहलियै? हार। आ सोना के हार आ सोना के सैंडल आ होतै। आइ देब। हेतै की? सुनू ना, हम आइए लेबै। हाँ, आइए। सुनू, हमरा लेट हो, हम जाइ छी, नहि तऽ बाबू खोजि चलि एतै। हे, अभिये जायब, कनिका देर बैठू ना। नहि बैठबै की एबै? सुनू। अहाँ सोना के हार सैंडल लेने एबै ने तब 2 घंटा बैठबै, आ जाबै। आ सुनू, आई रे बा, ई सोना के हार आ सोना के सैंडल में 2 घंटा। अब्बा हैं, ई फोन के कर है? आँ ओ बाऊ, केकरो छली अभिये फोन करे के? दाई, उठाऊ कि न उठाऊ? दे थर आइया। हेलो, हाँ। हेलो। हाँ, कहू ना। कतऽ छियै? फोन केला नहि उठबै छली। आ हम? हाँ। हम तऽ यही सब तर छियै। एहि सब तर कतऽ? आ यही सब तर बुझ जइयौ ने, यही सब तर। कहू ना, कथी भेला? भेलै किछु नहि, अहाँ कहले छली भेंट करब कहि कऽ, कहाँ भेटलियै? आ भेंट, हाँ, भेटे के इंतजार रहली हमहूँ करैत। कहू ना, कतऽ भेटब? आ ई पहिले कहू तऽ, अहाँके हम कहले छली गिफ्ट दिअ, तऽ गिफ्ट कहाँ देलियै? आ गिफ्ट दिया? हाँ। ओ बाऊ, यो गिफ्ट लागी मरै छै। ई कोन रंग के आदमी है? काय रंग के भिखमंगा बने पड़तै? आ कथी कहले छलियै हम? गिफ्ट। आ, गिफ्ट कहिया देबै? आ, देबै की? अरे समय अति तऽ देबै ने गिफ्ट। अखन कतऽ छियै? अखनी तऽ यही सब तर छी, कहलियै ना। एहि सब तर? हाँ, छिपते बुझाई है। हाँ, कहू ना। छिते छी, लाइने में छियै। हाँ, लाइने में रहू। कहू ना, कहू ना जल्दी। हमरा भेटे के अखन, आउ जल्दी से। हमरो भेटे के है। हाँ, तऽ आउ। आउ। हाँ। कतऽ छी, कोन गाछी ला? उहे पिपर के नीचा में। ऊख वाला खेत ला? हाँ। अच्छा, आबै छी, वही रहू, ऊख ला। गिफ्ट लेने आयब। आ गिफ्ट? हाँ। हाँ, हो होतै। ठीक है तऽ। ओ बा, ई बटोही के रास्ता तऽ खुरपुरिया इहे बुझाइया। एको गो बटोही के न देखे छियै। अब भीख मांगे ला तऽ बैठ गेलियै। अब बटोही सब जे नहीं अतै तऽ हम कथी देबी ओहि छौरी के कीन के? आ कीन के जे न देबै तऽ दुनू भागि जेतै, दुनू गिफ्टे मंगलकै। ओ बाऊ, ओ बा, आय ए, एक आदमी अबै है, बड़ी भला आदमी जकाँ लगी है। हे भगवान, गोर लगै छियो, भीख देबा दिहा, एकरे से बोनी बनवा दिया है भगवान। जिंदगी में पहली बार भीख मांगा बन लिया, वो छौरी के खातिर। की की करे पड़ै छै। आ, भगवान भला करे ओ रानी। एहि जे बैठ कऽ कथी करै छियै? ओ की करबै, दुखियारी कतऽ बैठतै? गुए भूत में न बैठते हो मालिक। की भेलौ कह। की कहू मालिक, आधा अंग हवा हवा मारि देने। शरीर तऽ केहन हट्ठा कट्ठा बुझाइयो। बाहरा से लगे छै हट्ठा कट्ठा, हमरा तऽ भीतरी में हवा हवा मारि देने। समस्या की हो से कह। भीख मांगे छी। हट। एहन सुंदर देह अतेक तो देखै छी पर्सनालिटी हट्ठा कट्ठा कमा के खेबै से नहि होइयो आ भीख मांगि के खाइ छै। ये न ऊपर वाला के देखल गेलै जे आधा अंग में भीतरी में हवा घुसा देलकै। साचो के मारले हो। ये मालिक यो देने काम या तो झूठ किया बोला। एहन सुंदर हट्ठा कट्ठा देव हो आ तब भीख मांगे से लाज नहीं लगै हो। मालिक ये की कहू, देखियो न सीधे न होय भाई ये मालिक पूरा ले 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 रुक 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 ले। मैं नहीं लै छी। ले जाओ बाय बाय। एक आदमी के तो जतरा बहिने गेलै, एहने जे दू चारि गो आदमी जे मिल जैतै तऽ हमर लोभर के तऽ सामान किनाइए जैतै। आँय? अरे बा, एगो मुर्गा औरो आबै छै, केकरो जे भऽ जेतै बुझाइए हवा जकाँ करे पड़तै। हम देखबै ना जाहि दिन पकड़ि लेबै। हाँ मालिक। आँय, ई रोड पर के आबा? ए, ए रोड पर तू कथी करै छै? के छै तू? हम की करै छी? भिखारी बुझाइ। भीख मांगै छी, की करू? तो ए, चोरी वाला रास्ता में भीख मंगाए है? की कहू मालिक, आधा अंग के भीतरी में हवा हवा लागि गेल। केना साइड हो, साइड हो, केना साइड हो। ए, की कहू ये मालिक? हाँ कह। भीख मांगै छी। हे हम खेत लाल चल खेत ला कोई पैसा लगे अभी है? ए, कोनो केनो के के दे दियो मालिक जैसे। ई तो आधा अंग में भीतरी में हवा लागि गेल हम। गांव में जाके मांगबे तो मिलबो करतो। ए, गांव में की कहू, जाइते न जाबै, कहलिए बनी आइए से कहलू। बोनी करी सब केना करी, चल तू गांव में जो ले ले ले। आ, जाओ भगवान आके भला करे। भला भला करे जे। आ, खूब भला भोग के। रब ये कोई के दाम तो भ गेलै, आ कहीं जे एक दू कोई औरो जे मिल जतै तब त दुनू छौरी के सामान के पैसा भ जतै। आ, मालिक। रात तोरी। नमस्कार यौ मालिक। नमस्कार। ए, ए, के छै हल पर छै मारे मो। दुखियारी छी। दुखियारी छी? भिखारी छी, किस्मत के फूटल। केहन जमाना पूरा एलै? लाचारी छी। केहन जमाना एलै, रंग बिरंग के साला भिखारी सब फैल गेल छै, जते आदमी ने ओते भिखारी है। या एकरा जोर दे दे। आधा अंग के भीतरी में हवा हवा घुस गेल। हवा के लागि गेल छौ? पूरे हवा लग घुस गेल हवा। रौ तोरी के रौ, हम तो 10 रुपया रखने रहिए जे बीड़ी जाइ छै पीबे बाजार पर बोधा बाने घड़ी में। देखियौ ना आधा आब सुन, एतबे पाइ हौ, एना करै छी तू हमरा घरे आबिहे, तोरा जे चाउर सीधा जे देबो तऽ हम देबो, घरे आबिहे हमरा जाइ दे। अजे ऐसे होता दीदी दुखियारी के। रौ 10 गो तऽ टाके छै हमरा लग। आया आयो मालिक के आधा अंग हवा से हिलाबैया। अब की करू नहीं करू, ले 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 तू टेंशन नहीं ले, बर्दाश्त नहीं अथी गो दर्द नहीं बर्दाश्त होइया। अच्छा ले 10 रुपया ले, अब जेना तेना कर, हम आबै छियै तऽ फेर घरे आबिहे हमरा। होतै। ले जो, ले जो। होतै हो अच्छा, ले, हम जाइ मालिक। छियौ, ले, ले। आ, होतै। आ, होतै। अरे सार मोछ वाला सार 10 रुपया रखलक आ कहलक घरे अइहे। जना वही सार मोछ वाला के जमाई रहियै। ई नहि बुझी छै भिखारी नहीं छी हम, भिखारी जकाँ बनल छी। आ आब जाइ छियै, पैसा भऽ गेलै, आ बाजार में सामान सब कीन लेबै आ दुनू छौरी जरा रोमांच करबै। रोसा जाइ छी अपन लवर जोरे भेटते तऽ भिखारिये जकाँ जाइ छी। आँय आ भिखारी जकाँ कथी, आ भीखो मांगि लेलियै तऽ हीरो जकाँ जेबै। कि भिखारिये देखा जबै। भिखारी तऽ छली बनल भीख मांगे लागी, आ आब तऽ सीधे जुगारी जकाँ ई व्यवहार करबै। हाँ एक्शन। साला मतलब इंतजार के कोनो सीमे न है। एहि दुनिया में प्यार के कोनो मोले न है। केना रहते भिखारी बन के भीख मांग के आ ले लिया छौरी के लागी गिफ्ट के सामान, आ छौरी के अते पते न है। आय बाप मतारी जे कहती रे बउआ से जो होता साइकिलो से तब मर कथी भू जान नहीं डरेलिए। कैला डराव, कोनो यहाँ बाघ छी से हम डरा जाओ? तो कथी भेलै? कथी नहीं भेलै। सुनू ना। हम ना छोड़ू सुना ना। कैला छोड़ू, हम पकड़ने छी। तो पकड़ू ना तो। का भाई? गया माय कथी भेलै? नहीं नहीं, केते समय भेलिए, केते टाइम देने छलिए? अहाँ के घड़ी नहीं, अहाँ के केना पता? ए घड़ी नहीं, छोड़ू ना, मन में घड़ी चली ही ना अहाँ के लागी पूरे भीतरी में टिक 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 मारी है। उधर का नहीं पागल, घड़ी नहीं टिक टिक मारे वाला तो। ए इधर का है। हाँ रब्बा। कली ए, कथी चलू ना बाजार, चलू ना अथी आ गला में सोना के हार नहीं गिन दे बाजार। रब्बा, हाँ, बाजार चलू अभी ना। तक इनके देर पहले भीख मांगने चलिए। आए? नहीं बाजार। हाँ चलो बाजार, चलो चलो चलो। ए, अरे रे तू कथी करी छी जे रे? आए, आए, तो भीख मंगा छलिए रे। आए भीख मांगा है। तोरा अखिन ते कनी देर पहले भीख देले आए। छलियो ना। जबान संभाल के बोला हे, हमरा के जे भीख मांगा ए, हीरो है हमर बॉयफ्रेंड। देखिन ने जी हीरो जका लगे छी, भीख मांगा कहै छै। अरे, ठीक नहीं हो तूहे तो कहि छले दे। ओ जे, तूहे छले तोरे हम भीख देलियो। हां मुंह संभाल के बोला, तोरा त खंती से कहै छियो चुपचाप रह के त ऊपरी चढ़ल जाइ छै। देखी तो हमरा भीख मांगा कहिए ना, ना हम भीख मांगा जका छी। ए तू नहीं छलिए? कहि दे छियो जे बोल लेला से बोल लेला। तोरे हन आदमी के हम देले छलिए भीख। ए त हमरा जका आदमी कोनो हम अकेले थोड़बे थोड़तिए, हमरा जका आदमी 10-12 गो मिलतो हमरा गांव में। है, एक तरह के कहीं मिलते। हां हमरा गांव में मिलते। ओ भाई साहब की भेलै? एकरा हम ओ जे भीख देले छलिए। अच्छा। आ ये जे आबि के एकरा देखै छियै। ए देखो तो, देखो तो के आदमी। अरे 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 कथी भेलै? तोरे देने रहियो हम 10 हे। टका। सब कोई सने के गेल चाकी। ये छले, ये ये। आयो की कहै ई सब? रे हाय तोरा आधा घंटा पहले तोरा त भीख देलकौ के हम। ओ भाई, भाई, हल्ला साहब, हो। कथी के हल्ला? हल्ला है रब्बा। ए, देखो भीख मांगे छलै अखनी छौरी संगे डेटिंग करे उल्टे ही कहै जा। सब भीख मांगे वाला सब एके जगह चल आले। अहाँ देने छलिए भीख? हाय हम नहीं चलियो। छलै कि नहि? हाय सुन ना, सुन ना, अहाँ कैला कहै छी हम। ए, हम खेत में से 10 टका देले छलिए। हाय कथी कहै छै तू सब? हम हम तोरा हम हम के एक मिनट, एक मिनट, एना नहीं मानते ई रहै कि नहि रहै से हम पता करै छियै। ये हम 14 विद्या जानै छियै। अरे भाई तू रही कि नहि रही? से एकदम नहीं रहिए। नहि रही। आय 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 रही कि नहि? आओ आओ आय आओ रहियो आओ रही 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 का पहला पाई पहला पहला पाई ससुरी पाई दही। हां बाबा पाई दै छै दै छै पाई। जाओ। एक बात कहियो की अरे तोरा बात अब मार बात नहीं। नहीं पहले पाई बोल, दही। पहले ना। पाइला ना पाइला। तोरा सबसे नहीं चलियो भीख मांगने। आय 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 कहै छियो से भीख वाला पैसा जे छलिए ना हां से जमा करके गेलिए। हां हम जे छौरी जरे फसल छियै ना। अच्छा हां से छौरी लग के भाग गेलो। अरे तू फसल रह कि धसल रह हमर पाई। पहले पर लगे छै सुना ना। हे, आई के बाद हमने कोनो छौरी के चक्कर में पड़बै नहीं नहीं करबा। नहीं भीख नहीं मांगबो। एकरा कान पकड़ के उठा। कान पे उठबे। अरे सार हां सठा देबौ चल उठ बैठ उठ दो बैठ अब न होइया। स्पीड में बैठ बैठ बने नहीं होयो। हां ले मर साला चल छोड़ दियो चोट्टा कहीं के भिखारी बनल। गेल नहीं, अब गेल नहीं।